करबै एहि गाछीमे कोइ कतै नहि छै और अपना हम दुनिया प्राण हटि लै छी लेकिन एहिमे केना फांसी लगैए से नहि जाय हाँ एहिमे ठीक हेतै हे भगवान हाँ कहाँ छियै अपने दुनिया से मिट गेलियै और हमरा नरक में छोड़ के चलि गेलियै आइ हमरो आज चंद मिनट में प्राण छोड़ा दे और अपना पास हमरा अहाँ बोला लिया कते हम पापी बनि गेलियै एक विधवा औरत नरक कुलक्षणी भऽ गेलै ओहि दुनियामे जी कऽ हम की करबै आ गे माय गे माय ई की करै छै ई तऽ ललमुनिया दीदी छै दीदी दीदी की करै छै दीदी छोड़ो तू नहि कनि हट दीदी छोड़ो दीदी ई की करै छथिन पागल भऽ गेलखिन कनिया किया किया हमरा बचेलहुँ किया बचेलहुँ कनिया छोड़त की यहाँ अपन जान लै छथिन की भेलै की बात छै आ किया तऽ परेशान छथिन कनिया हमरा ई दुनिया से जा दिया हम एहि धरती के बोझ भऽ गेलियै किया हाँ किया आइ हमर घर वाला दुनिया से चलि गेलै तऽ हम विधवा औरत पापी भऽ गेलियै नरकी भऽ गेलियै सब दुनिया वाला हमरा देख कऽ घृणा मानै छै कनिया घृणा मानै छै दीदी। वाला ताना मारि रहल छै तऽ हमरा जी कऽ की हेतै कनिया दीदी की हेतै भऽ गेलखिन इहो स्वार्थी हैं ई दुनिया वाला के बारे में सोचथिन कि अपना बच्चा के बारे में सोचथिन ई तऽ कखनो नहि सोचलखिन कि हिनका मरला के बाद एकर बच्चा के की हाल होते पहिले ही बेचारा के सर से बाप के सया उठ गेल छै और मायो के हाथ छीना चाहे छथिन ओकरा सर से तऽ एना कनिया, किया आखिर हम अपना बच्चा के बारे में कनिको नहि सोचलखिन कनिया आखिर हम की करिए की करिए वही कि बताइए पागल वाला हरकत छोड़ चलत घर उठो चलो नहीं कनिया हमरा घर नहीं लऽ जाउ वापस हमरा बेटा के अहाँ सब देखबै दीदी कोई कतबो देख ले है ना त पराया पराया होए अपन माँ अपन माँ होए है ताहि दुआरे कि चलो आ पागल वाला काज नहीं करतन चलो ई हमर भौजाइ कतऽ चलि गेलै से नहि जानि आँय हम कहलियै भिनसरे भिनसरे खाना पीना बना कऽ दे तऽ हम काम पर जायब सबेर सकाल आ से देखियौ कतऽ चलि गेलै आ कतौ गेबो गेलै तऽ हमरा कही आ से देखियौ कोनो था पता नहि है आ अपने से दालि भात तरकारी हम चढ़ेलहुँ हँ दालि भात तरकारी बैस बैठ तऽ। नहीं नहीं कानू कानला से की होतै आँय घुरि के चलि एतै झूठो के कानैत रहै छी माथा अपन दुखाबैत रहै छियै नहि कानू ढोरबा बौआ हाँ भौजी की करै छी की बात भौजी हमर कोने किया है दुख पड़ले बेचारी के तऽ कनतै के आँय ये दुख पड़ल से तऽ हमहूँ बुझलियै जे बेचारी के किस्मत जे है खराब भऽ गेलै तब एहिमे हमहूँ आब की कऽ सकै छियै आँय पता यऽ की घर में तऽ जुलुम भऽ जेतै फेनो जुलुम भऽ जेतै और नहि तऽ कथी कथी अहाँके भौजाई गाछी में फांसी लगबै छल अरे बाप फांसी लगबै छलै हाँ अगर हम सही वक्त पर नहीं पहुँचतियै तो बेचारी दुनिया से चल जैते बुझियौ भौजी एक तऽ जुआने में बेचारी के घर वाला मरि गेलै आ टेंशन होइ है एकटा बच्चा है के ओकरा लऽ कऽ टेंशन होइत होते सबके ताना माना सुने ही के ओह बात सबके सोचैत होते अखनी ओकरा कोई बोल भरोस दै वाला नहीं आँय, तऽ की करतै ओ केना केना के समझा बुझा के लऽ बुझै गेलियै के हम। मतलब कि लोग फांसी लगा के मरि जेतै ई कोन बात भेलै आँय आ ओना हमरा तरफसँ कोनो दिक्कत नहि छै जहिना परिवार चलै छलै पहिले हम चाहै छियै तहिना चलै सम्मिलित। हँ, तेना सब कुछ नहीं होय वाला है के, ओना से कथी होता है? बेचारी की विधवे के जिंदगी जीते, ये अखने जुआन है आ विधवा के जिंदगी। अरे जे खेबै हम से बेचारी के खुएबै, आरो कोनो दिक्कत एगो नहि हमर बात होतै। सुनू, अहाँ अहाँ तऽ एहने कल कतौ ने कतौ शादी करबै, करबै कि नहि करबै? शादी तऽ करबे करबै। तऽ किया नहि एहि बेचारी से शादी कऽ के एकरे संसार बसा दियौ? ई कोन बात बजै छी भौजी? ई कोन बात अहाँ बजै छी का? सही कहै छी हम, देखू। आइये ओ हमर बड़ भाभी भाभी छथुन का, आ ओकरा हम माँ समान मानै छियै, आ तकरा हम शादी ओकरा से विवाह करियै, ई कोन बात भेल? हाँ बौआ, बेचारी के संसार फेर से बसि जेतै, ओकर बच्चा के बाप के साया मिल जेतै। ओहि बच्चा के बारे में सोचियौ ने, केना के पढ़ेतै लिखेतै? ई बेचारी अपन विधवा भऽ गेलै, कतऽ से की करतै, केना के खेबा नहि खर्चा नहि झड़तै? भौजी, ई सब बात आइ तक हम नहि सोचलियै, आ ई बात पर हम सोचबो नहि करबै। ई बात ठीक नहि भेल। केना नहि सोचबै? देखियौ, आ दोसर जगह अहाँ बियाह कऽ के जे ओकरा घरमे लाबि लेबै आ काल्हि जाकऽ अहाँ भिन्न भिन्नल भऽ जेबै, तऽ फेर केकरा भरोसे दुनू माय बेटा रहतै? ताहि दुआरे ई बात सोचू, विचारू। आ देखियौ, बेचारीके दुनू माय बेटाके कते लाचार छै। भौजी, एहिमे हम कोनो बात नहि कहब। हमर घरके गार्जियन हमर बाबूजी छथुन, बाबूजीके एकरा जाकऽ कहियौ, बुझलियै? हरदम बेचारी कनैत रहै है। अच्छा ठीक छै, हम अहाँके बाबूजी से एक बात कर लै छी, ठीक छै? ठीक छै। ठीक, लेकिन अहूँ सोचब, किए बेचारीके बारेमे सोचियौ कनि। बाबूजी जे कहतै से हम बात मानि लेबै। ठीक है। गे बुझ गे, तू किया कानै छी? आँय, किया कानै छै? की भेलौ? नहीं कुछो नहीं बाबू। कानत ना, बच्चा देखे ही कनिया। की सोचते? काने के तऽ हमर जिंदगी है भरि भगवान हमरा लिख देलकै। एहन कुछ नहीं छै, कुछ नहीं छै। हम टीचर जे पढ़ के एलियै, हम दीदी, कहलियै क्या हम कनि आ आबै छी तू कनि काल। कानै छै तऽ हम कनि काल में आबै छी हिनका घरे, के रहत काम थे। नहि नहीं कान। नहीं बापू, नहीं काने छी, कहाँ काने छी? काल्हि बनेली? चचा बनबै छथिन। बनबै आइ? हमरा हाथ के कहलखिन नहीं खायब अहाँ हाथ के। के? चचा। चचा कहलकौ? हाँ, वो अपने से कहलखिन हम बना के खायब, तऽ बनबै छथिन, जा खाय ला मांगि लग। ठीक है, हम आबै छी। चचा हो। हाँ बौआ। काल्हि बनेला? हाँ, बना रहल छियौ। तरकारी कऽ देलियौ, भात कऽ देलियौ, आ दालि चढ़ेने छियै, तकर बाद खा ली है। अच्छा, हमरा जल्दी चन काल्हि पलेट के दे, हम हाथ पैर धुओ छियै की। किसने गेल रही ना? ओ। ठीक से पढ़ै छै? ओ पढ़ै छियै। पढ़ाई ठीक से करी है। हमरा बड माने चल जी, कोई बड़ सुंदर लड़का है तू। ठीक ठीक। जल्दी लेबै काल्हि जे ने, ई बैग लए के दिए हमरा काल्हि के ना। से हमर बेटा मरलै हन, तहियासँ हमरा पुतोहुओके ततेक कष्ट होइ छै से नहि छै। कखनो हँसमुखमे नहि रहै छै, हरदम टेंशनमे एकदम मन्हुआयल रहल। बाप रौ बाप, ओहि दिन हमरा तऽ अपने टेंशन रहैए। बाबूजी। हँ। की करै छथुन? ई कनि गायके थैर कऽ दै छी। कनि 2 मिनट बैठथुन ने, हमरा हिनका से बात करैके छै। चलथुन। की? बैठथुन। कहलियै हन कि आइ तऽ हिनका घरमे जुलुम भऽ जेतै। जुलुम भऽ जेतै? हाँ, अगर सही समय पर जब हम नहीं पहुँच जैतियै तऽ हिनकर बेटा तऽ दुनिया से गेबे केलखिन, हिनकर पुतोहुओ चलि जेतै। पुतोहुओ चलि जेतै? तऽ कथी, बेचारी गाछी में जाके फसरी लगाबै बाप छलैया। रौ बा, बेटा तऽ चलि गेलै, पुतहुओ सएह करै छलै टेंशन से। हाँ, बेचारी के सब हर चारों तरफ से ताना मिले है कि कोई ओकरा कोई बोल भरोस नहीं दे वाली, तऽ की करतै, की करतै? हम तऽ बुझै छलियै भाई के छोटका बेटा भाई के भूल भरोसा दैत हेतै। उ तऽ अपने में लागल या, उ कथी देते? खैर बाबूजी, ई सब बात छोड़ो, अब ओकरा लागी कुछ ने कुछ तऽ सोचऽ पड़तै ने। हँ, तऽ सोचऽ तऽ पड़बे करतै, बेटा छै एगो। हाँ, तऽ हम इएह दुआरे हिनका लग पास एलियै हन कि किया नहि अपन छोटका बेटाके पुतोह से बियाह करवा दै छथिन। तऽ छोटका बेटा से करबै तऽ बेटाके पुछबै पहिले तब ने। उ कहै छै हिनका पूछे ला, ई कहै छथिन हुनका पूछे ला, तऽ दुनू कोइ बात करि कऽ आ दुनूके बियाह करवा देखियौ, देथिन। हमरा तऽ इच्छा छलै इज्जत के इज्जत रहितै, घरेमे शादी भऽ जेतै। वएह बात है ना, आ अनहोनी कतौ भऽ जाओ, कुछो भऽ जाओ, तऽ केकर नाम बुरतै? नाम तऽ हिनकर हमर ने बदनामी होतै। तब बेटाके बुझै छै, पहिले तऽ हमरा बुरत तब बहिनके बेटाके बुरत। सएह तऽ कहलियै ग, ताहि दुआरे बेटाके समझाबत बुझाबत आ कहि कऽ आ दीदी सब बियाह करवा देथुन। आ बेचारा चुनल के बारे में सोचथिन ना कते छोट बच्चा छै वएह बच्चे लेके हमरा लोभ यऽ इएह बच्चा पोसल हम करी टेंशन- छै ओ भाई ओहो चलि जेतै तहन तऽ बेटा बौआइत रहतै बेटा कतऽ रहतै केकरा भरोसा रहतै ताहि दुआरे चलथुन अपना बेटाके समझाबथुन ठीक छै जाइ छियै ने तऽ समझा दै छियै एकरा। चलथुन अखने ठीक छै ठीक चल चल माय गे दालि नहि बनलै छै एखन तक हँ बेटा या बनि रहल छै दालि तन कनिए भात देला तू खाला खा ले बाबू तरकारी भात ओहिके बाद दालि बनै छै ने तऽ फेर दालि भात तरकारी खइयो ठीक छौ खा बाबा बौआ हाँ बाबू आरामे करै छी हाँ तऽ की करियै तऽ अरे तऽ हम बथान पर से आबि गेलियै खाना अथी थैर थैर कऽ अभी खाना पीना बनेलियै हन आ कहलियै कनि आराम कऽ लै छी कऽ बाबूजी कहथुन ना बौआ एगो बात कहियौ कोन बात बाबू इतना छै भाय तऽ मरिए गेल हमरा तऽ अपने टेंशन यऽ आ तकर बाद ई कहलहुँ देखलियै हम हमरो भाँज लागल हन फाँसी लगबै लए चलि गेल छलै टेंशन से हाँ से तऽ कहलक यऽ बेचारी कहलकै छल जे फाँसी लगा लेबै चाहै छलै छलै गाछीमे एहि लऽ के बाबू लोकके बाबू छै अहीं अपने समझा दी तब हम समझा कहै छै बौआ हम बाबूजीके हर बात कहली हन हर बात कहली हन बाबूजी बाबूजीके एहि शादीसँ कोइ आपत्ति नहि ताहि दुआरे अहाँ शादी करि लू ने बेचारीके जिन्दगी बचि जेतै ओकर पूरा दुनिया अन्हार भऽ गेल है फिरसँ हरा भरा करि दियौ की नीक बात छै कि नहि छै तोर की विचार हौ हमर विचार छै घरके इज्जत घरेमे रहि जेतै ठीके ने कहै छथुन बाबूजी आँय लोको सब हँसतै कहतै चलबै के भऽ गेलै भऽ गेलै ओहि लए कोनो अथिए नहि छै आ लोक सब बच्चाके लोभ करऽ पड़तै आ ने लोक सबसे की मतलब करतै बाबूजी आखिर ओ बच्चा के तऽ मुँह अहाँ देखथुन। सोचैत हेबै लोक सब हमरा किछु कहत ई कहत आ लोक के तऽ आदत है कि नीक करी तैयो बुरा कहै आ खराब करी तैयो कहै छै तऽ एहिमे कोन बात है लोक के बात पर ध्यान देतै तऽ जिया सकतै लोक दुनिया मे खैर बाबू तू कहै छह तऽ ठीक छै हम तैयार छी हम कहियै दीदी के लेकिन एक बेर भौजाइसँ पूछि लह कहियै हँ पूछ ठीक छै दीदी की करै छथुन एम्हर आबो हटा दो बाबूजी के रोटी पसन्द छै तेँ रोटी दूगो बना दै छी कोई बात नहीं दीदी आबत ना की कहै छी आबत ना की भेलै एतऽ आउ ने एतऽ आउ के कहू ने की कहै छी बैठू ने हम इएह कहलियै हन कि हिनकर शादी हम हिनकर दियोर साथे करबाबऽ चाहै छी कनिया ई की बाजि रहल छी सही कहि रहल छी अगर हिनकर शादी जब भऽ जेतै ने तब हिनका माथामे कोइ एहन ओहन बात नहि घुरिएतै कनिया आओर शादी केलासँ हिनकर बौआके बापके थोड़ा मिल जेतै कनिया अहाँ कहै छियै से हम अहाँके बात बुझलहुँ आइ हमर घरवला दुनिआँसँ चलि गेलै से आइ विधवा औरत भऽ कऽ दुनिआँ लोक हमरा रास्ता नहि चलऽ दै छै आ हम देउरसँ शादी करबै आ ओ हमरा एगो बच्चा छै कोई बात नहीं ओ लोक हर की बात कहतै अहाँके दियोर हर बात बुझै है ना आ तैयो शादी करला तैयार छै ओ तऽ दीदी ई नाम नहि करथिन बच्चा के मुंह देखथिन और शादी करला मानि जेथिन केना हुनका हम सब दिना दियोर ई और सब कुछ नहीं कहऽ पड़तै उठथुन उठथुन नी चलू उठथुन अखने हम हिनकर शादी करबै छी चलो ई की करै छियै हाँ कनिया जे होइ छै से सही कहै छी हम पहिले हमरा बाबूजी से पुछियौ बाबूजी तैयार छै हमर देवर की कहलखिन सब तैयार छै खाली हिनका से पूछे के छलै हन हरी अपना बारे में नहीं कम से कम बच्चा के बारे में तो सोचथिन ई कनिया मासूम के आ किछु दिन के बाद जे अगर कोई लोक दुषते हुनका समाज लोग नहीं तऽ फेर हमरा छोड़ि कऽ ई अगर समाज दोसर के चिंता विवाह किया करै छथिन समाज के चिंता नहीं करथुन फिर दोसर बियाह कऽ लेतै नहीं करथिन बौआ दोसर बियाह चलो ठीक की भेलै कुछ नहीं बौआ कुछ नहि भेलै कनिया आखिर हमर बच्चा छै ने ओकरो किछु कहि दियै अहाँ मायके अहाँके चाचा के साथ शादी करबाबऽ जा रहल छी देखलियै ने पता यऽ माय अखन नहि रहतै दुनिया में दुनिया छोड़ कर चलि गेल की भेलै छै फांसी लगा के मरे छलै ने नहि कहियो हमरा बेटा हमर में फांसी लगबै छलै कनिया हाँ। कनिया नहि कहियो दीदी चुप थिन ताकि हम नहीं चाहे छी कि बच्चो गलत सोचो हिनकर बारे में ताहि दुआरे बौआ अगर हिनकर देखभाल करे वाला कोई रहते तऽ एना एहन हरकत नहीं करथिन दीदी बुझलखिन ना गलत नहीं सोचब बाबू किया हम आरके जे सही लगे से करवा रहल छी ठीक है, अहाँ जब जे करेबै से कर लेब। कोई भी काम करते नीके करबै ना, थोड़े नाम सब खराब करबै। की कहि रहल छियै कनिया? बाबूजी, हँ। दीदियो तैयार छै अब। कथी बढ़िआँ घर में सिंदूर छै, माला छै? हँ। कतऽ छै? घरमे। कनि देखियौ अपने से। ठीक छै, लबै। बाबूजी। भौजी, तोरा पटीवाली जे कहलखुन हन, ताहि बातमे अहाँ सक्षम छियै ने? बौआ, कहै छै समाजे बसै छै आओर समाजे उजरै छै, तऽ कहलखिन, हम तऽ बात मानि लेलहुँ, लेकिन आइ फेर हमर अहाँ हाथ थामबै आ फेर कोइ कुछ कहत, तऽ अहाँ फेर हमरा छोड़ि कऽ, हमरा ठोकरा कऽ अहाँ फेर अपन संसारीमे नहि लागि जेबै, तऽ फेर की हाल हेतै हमरा? नहि भौजी, एहन काज नहि हेतै। यदि अहाँके हम हाथ थामैके कोशिश करब ने, तऽ जिंदगी भरि साथो निभाबैके कोशिश करब। दीदी, ओते अहाँ नहि निराश सोचू। नहि होउ। बौआ, ई पकड़। लो। बाबूजी। हँ। सिंदूर दिया दिए ना? हँ। ठीक। दीदी। गोर लगै छी पतिनाथ। आइ अहाँके भाइसँ फिर हम पुनः विवाह करै लए जा रहल छी आओर सुहागिन बनि रहल छी, लेकिन हम माफी मांगि रहल छी। जे गलती सलती हैत, हमरा माफ करब। आखिर हमरा इस संसारमे जियैके छै, तऽ जीबाके लेल एक सहारा चाही। ताहिके लऽ कऽ अहाँ हमरा देखैत हम ऊपरसँ, तऽ माफ कऽ देब। दीदी, भैयो सब बुझै छथिन, चिंता नहि करथिन। ओहि लए बैठथुन, ओहि लए बैठथुन। दुनू कोइ सुखी सम्पन्न जिंदगी, अपन जिंदगी बिताएत। हम बाल ठीक है। बच्चा के नीक से देखबै। चल। चल। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, विधवा औरत के लोग हरदम मनहूस मानै छथिन, मनहूस मानै छथिन। लेकिन हमरा नहि था कि की सही छै, की गलत छै, लेकिन हम जे करबोलियै हन एहि बेचारीके साथे, ई अहाँ सब जरूर बतायब कि हम सही करबेलियै कि गलत करबेलियै। अहाँ सब कमेंटके माध्यमसँ जरूर बतायब कि हम गलत केलियै कि सही।